ई हव पंडाल। हम की दाव है ना दोसर साल अनुसार बढ़िया डेकोरेशन कैल हव। बंदर देख सकते है ना बाबा विश्वकर्मा जी के है ना मूर्ति। जय बाबा विश्वकर्मा की जय। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत कर छी हमरा यूट्यूब चैनल पर बहुत दिन के बाद। और साथी सब आइ बता दू, आइ है ना विश्वकर्मा पूजा हब, तो कैले वाला विश्वकर्मा पूजा बट है ना आइ हम सब मेला देखे जा रहल छी। मेला देखे देखियो इहो सब जा रहल हब, और भतीजा भतीजी सब जाय मेला देखे। अब हमहू जाइ छी, साँझ हो गेलै तो दुनू गोरा सबे गोरा जाइ छी मेला देखे। विश्वकर्मा पूजा ससौला अपना पड़ोसी गांव में, तो सब गोरा बोल दी विश्व कल्याणकारी बाबा विश्वकर्मा की जय। और साथी सब अपने सबके ले चल छी एक बेर मेला में, और आई के है ना की की दिखाई पाब, आ वो तो मेले में दिखाए एक बेर जी। चलू मेला में, जय बाबा विश्वकर्मा की जय। देखियो साथी सब है ना अभी हम सब मेला में पूगे वाला छी ना बौआ सब। देखियो वाह वो पंडा कोई बने हो बाबा विश्वकर्मा जी के मूर्ति लागल। और चले छै एक बेर। देखियो कते भीड़ के और एरिया में है ना दुए ठाम मेला हो, एगो संग्रामपुर में एगो ससौला में। वाह वाह की करी ई बजो बौआ छै साथी सब आप जाइ छै ने पंडाल दिस। पहले चप्पल निकाल। ई हव पंडाल। हम की दाव है ना दोसर साल अनुसार बढ़िया डेकोरेशन कैल हव। बंदर अब साक्षात है ना दर्शन करब छी बाबा विश्वकर्मा के। देख सकते है ना बाबा विश्वकर्मा जी के है ना मूर्ति। ए धुआं धुआं हो गए, धुआं अगरबत्ती। जय बाबा विश्वकर्मा की जय। देखिए बच्चा बुच्ची सब आयल सब हमारा घर के देखे दर्शन अभी कैली। आप जाइ छी मेला दिस, चल जा मेला के माहौल कहाँ। चल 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 मेला में चल। आई आई फर्स्ट दिन आई मेला देखे कॉफी हो नाच हो ऑर्केस्ट्रा। देखो अभी अभी अपन सबके आए ना आया सब देखो। नाच हो रहा है ना बोल आप राजा हैं और मैं एक भिखार, मैं आपको सवाल के जवाब कहाँ से लाऊंगा? हल्का भी दे सकता है कि थोड़ा थोड़ा। जो मैं सवाल पेश करता हूं तो बच्चा तुम ध्यान देना। शिवा इंद्र महाराज क्या सवाल पूछता है? राजन बापू झमरू के डर से बीच नगर बस्ती में मैं जाता हूँ। सब देख सके छी 9:30 बाजि गेलै की अभी तक है ने आदमी नहीं छुअल। गाछ है ने देखे विश्वकर्मा के पर्व। चला गेल। नमस्ते साथी सब, आइ के ब्लॉग है इतना ही तक रहत। आए ने नॉर्मल ब्लॉग रहल और ये अपना गांव के झूम के गांव में वाला मेला ना, तो ज्यादा कुछ न दिखा सकली, ये तो नॉर्मल मेला है। तो ये ने वीडियो देखे के लिए हमारा साथी लोग मिलते नेक्स्ट ब्लॉग में। जय श्री राम।